बस यूं ही बैठे रहेंगे, सेवा ठप रहेगी, मरीजों को परेशानी होगी, इसकी जिम्मेदारी ये लोग खुद है, कंपनी है और सरकार है। हम लोग तो पहले से लिखित रूप में दे दिए, जिला को सूचना दे दिए, कंपनी को सूचना दे ही चुके हैं। नमस्कार, प्रणाम। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हम मधुबनीके सदर अस्पतालमे छी और 102 जे एम्बुलेंस होइ छै, ओहि चालक संघके लोक सब एतऽ बैठल छथि और कहीं ना कहीं वेतनमे वृद्धिके मामलेमे हिनका सबके आरोप छै और सरकार से मांग मांग करै छै, कंपनीसँ मांग करै छै। तबियत कुछ अस्वस्थ है, लेकिन फिर भी हम अहाँ सबके हिनकर सबके आवाजके लऽ कऽ एतऽ हिनका सबसँ बात करे एलहुँ हँ और हिनका सबसँ पूछऽ लेल एलहुँ हँ। सबसँ पहिले आइ जे अहाँ सबके धरना, अनिश्चितकालीन जे हड़ताल है, की लगैया, सरकार सुनथिन कि नहि, कंपनी सुनथिन कि नहि? की कह पहिले एक छोट छिन परिचय देबै। मेरा नाम मोहम्मद फिरोज, ईएमटी जिला अध्यक्ष मधुबनी, 102 एम्बुलेंस कर्मचारी। धन्यवाद आपका, जो आप हमारी आवाज़ को पहुंचाने के लिए यहाँ तक आए हैं, इसके लिए धन्यवाद आपका। की लगैया, सरकार सुनथिन कि नहि? की की मांग अहाँ सब रखने छियै? सरकार सुने या न सुने, लेकिन हम लोगों का तो काम है चलना। हमको तो आईना दिखाना है, दिखा देते हैं। अच्छा, मांग क्या क्या, की की मांग है? मेरी मांग सबसे पहले, जिस कंपनी के थ्रू हम लोग काम कर रहे हैं, सेवा प्रदाता कंपनी है, उसके द्वारा हम पूरे बिहार में किसी भी कर्मचारी को एक I card भी नहीं दिया गया है, वो जो कि अति आवश्यक है। हम लोग दिन रात चलते हैं, कभी भी कोई रोक सकता है, लेकिन वो तो एम्बुलेंस नहीं रोकते हैं, लेकिन अधिकार तो है रोकने का, तो हम क्या प्रूफ दिखाएंगे? इसके लिए मुझे I card चाहिए, ज्वाइनिंग लेटर चाहिए, जो सालाना 5% की बढ़ोतरी राशि होती है वो चाहिए, पीएफ ईएसआई चाहिए। दूसरे के इलाज कराने के लिए, जीवन रक्षा के लिए हम लोग दिन रात तत्पर रहते हैं, लगे रहते हैं, जिसमें न हम लोग जात पात देखते हैं, न किसी ऊंच नीच को देखते हैं और हमारे साथ ये सौतेलापन क्यों हो रहा है? जब दिन रात हम इतनी मेहनत कर रहे हैं, तो फिर हमें भी अन्याय चाहिए या नहीं चाहिए? तो उसके लिए पीएफ जो है, वो हमारी सैलरी से 1313 रुपया जो काटा जाता है, वो कभी दिया जाता है, कभी नहीं दिया जाता है और कंपनी के द्वारा जो उसमें प्लस करके देना था, वो तो देती ही नहीं है। ये भी न्याय है नहीं है। उसके बाद ईएसआई जो होता है, हम दूसरे का इलाज कराने के लिए यहाँ से दरभंगा, पटना सब लेके भागते हैं। मेरे परिवार में अगर कोई भी ऐसा होता है, तो फिर वो उसका हम इलाज कहाँ से कराएंगे? मतलब सरकार द्वारा सौतेलापन के व्यवहार होइ छै। जी, दोनों हैं इसमें, दोनों संलिप्त है इसमें, दोषी दोनों हैं, सरकार सरकार भी है और कंपनी भी है। की लगैया, अगर नहीं सुनथिन, सरकार नहीं सुनथिन, ऐसे बड़का विशेष की भऽ सके अहाँ सबके? बस यूं ही बैठे रहेंगे, सेवा ठप रहेगी, मरीजों को परेशानी होगी, इसकी जिम्मेदारी ये लोग खुद है, कंपनी है और सरकार है। हम लोग तो पहले से लिखित रूप में दे दिए, जिला को सूचना दे दिए, कंपनी को सूचना दे ही चुके हैं। बहुत बहुत धन्यवाद अहाँके बतबै लेल। और ई एहन 102 के चालक के जते भी मधुबनी जिलाके तमाम अहाँ कर्मीके ड्राइवर संघके देख रहल छी, सब बैठल छथि। हिनका सबके मांग छै इएह जे हमरा सबके I card नहि भेटै छै। हमसब अगर कहीं भी जाइ तऽ कहीं भी कोइ टोकि सकैए। हमसब सौतेलापन नहि व्यवहार करै छी, चाहे कोइ धर्म मजहब होइ, हम सबके साथ एक रङ्गके व्यवहार करै छी, लेकिन सरकार द्वारा हिनका सबके सौतेला व्यवहार करल जाइ छै। आओर विशेष बात करब, एतऽ आओर लोक सब बैठल छथि, हिनको सबसँ बात कऽ ली। अपनेके नाम कहि दियौ। हमर नाम भगवान जी मिश्रा भेल। 102 एम्बुलेंस कर्मचारी छी मधुबनी जिलाके। की कहऽ चाहै छी, एहिके लेल अहाँके की अपील रहतै, सरकार से की मांग करै छी? सरकारसँ प्लस कंपनीसँ हमर सबके जे मांग यऽ, सात सूत्री मांग, ओ कंपनी और सरकार, सरकार यदि दबाव कंपनी पर देतै तऽ 10 मिनटके मात्र काज छै और 10 मिनटके लेल आइ 24 घंटा भऽ गेल हमरा सबके, 36 घंटा हमसब बैसल छी, जाहिमे आम आवामके बहुत सारा, चूँकि 102 एम्बुलेंस सेवा जे छै से जनहित और राजहितमे महत्वपूर्ण सेवा छै, एहिके लेल हम जिनका असुविधा भऽ रहल छनि, क्षमा प्रार्थी छै। लेकिन मरता क्या नहीं करता। जब मेरा बाल बच्चा रोड पर में आ गया, स्कूल से निकाल दिया, तो फिर हम लोग काम करके क्या करेंगे? फिर आपका हम सेवा क्या करेंगे? अगर भूखे रहेंगे तो सेवा क्या करेंगे? बिल्कुल बिल्कुल। ये है। दूसरा बात, हमारे अध्यक्ष महोदय बोले हैं जो ज्वाइनिंग लेटर, I card, मेरा तीन गाड़ी एक्सीडेंट किया है एक साल के अंदर में। एगो कर्मचारी जो मेरा है, उनको पाँव टूट गया। दूसरा कर्मचारी जो है, वो भी थोड़ा घायल हुआ। तीनों गाड़ी के कर्मचारी मोटा मोटी घायल हुआ, लेकिन ईएसआई में हम लोगों को से पैसा कटौती होता है, लेकिन कंपनी के द्वारा नहीं जमा किया गया, जिसके कारण प्राइवेट में हम लोगों को इलाज करवाना पड़ा और ईएसआई का लाभ नहीं कर्मचारी को मिला। ये कहाँ का न्याय है, सो बताइए। तीसरा बात अगर हम कर्मचारी हैं पीडीपीएल का तो हमको प्रूफ चाहिए ना। और अगर मान के चलिए हम कहीं दुर्घटनाग्रस्त हो गए, बहुत सारा जिला में स्टाफ एक्सपायर कर गया, उस टाइम में कंपनी कहेगा जी ये मेरा कर्मचारी नहीं है, हम क्या प्रूफ देंगे? क्योंकि हम लोग दिन और रात रोड पे चलते हैं, हाईवे पर चलते हैं, तो गाड़ी घोड़ा है इसका तो कोई गारंटी नहीं है। तो हम तो अपने सेफ रहेंगे ना, जो हम आपका कर्मचारी है इसका दावा करने के लिए तो हमको ज्वाइनिंग लेटर चाहिए। अगर कोई एगो आप जनरल सी बात सुनिए, अगर कोई आदमी अगर दवा के प्रतिष्ठान में काम करता है तो उसको I card और ज्वाइनिंग लेटर मिलता है। क्यों? जो आप इस दिन से मेरा कर्मचारी। लेकिन पिछले एक साल से हम लोग काम कर रहे हैं, हम लोगों से पेपर लिया गया, उसके बाद भी हम लोगों को ना I card मिला ना ज्वाइनिंग लेटर मिला। ये कहाँ का इंसाफ है? इसमें कहीं ना कहीं सरकार और पक्ष और विपक्ष दोनों का संलिप्तता है। कभी इसलिए बिहार में जो आज 5 साल से खेला चल रहा है, कभी पक्ष वाला विपक्ष में रहते हैं, कभी विपक्ष वाला पक्ष में रहते हैं, इसलिए सब मिल के हम लोगों को शोषण करते हैं। बहुत बहुत धन्यवाद, अहाँ अपन बात रखलहुँ। और किछु लोग छै, हिनको सबसँ पुछली। आइ जे अपने सब धरना पर बैठल छियै, की मांग के लऽ कऽ की कहऽ लेल चाहै छी सरकार? आबे आगे आबि जाउ। की नाम भेल अहाँके पहिले? गुंजन कुमार गोइत। की कहऽ चाहै छियै? आइ जे धरना पर बैठल छियै, सरकार कहीं सरकार नहि सुनि रहल अइ, कंपनी नहि सुनि रहल अइ, एहि तरहके कतेक दिन तक बैठल रहबै? जब तक हमरा आरके मांग पूरा नहि भऽ जाइ छै तब तक बैठल रहबै। आओर जब तक हमरा आरके I card, letter, श्रम अधिनियम तहत वेतन जे छै ओ दिअ पड़तै कम्पनीके, हिनका बाद हमरा आरके धरना पर से उठबै। आओर जब तक अभी तक तऽ काल्हि 2 दिन से भऽ गेल छै, अभी तक कोइ नहि अयलै यऽ मिलै लए, या कंपनी से या हमारा जिला पदाधिकारी या सिविल सर्जन महोदय या सिविलो सर्जन अभी तक नहि आयल है? नहि, हमरा आरके अभी तक स्वास्थ्य विभाग से कोई भी पदाधिकारी या हमरा आरके कंपनीके कोई अभी तक हमरा आरके स्थान पर मिलैके लेल नहि अयला। बहुत बहुत धन्यवाद। और देख सकै छी, अखन प्रचंड धूप छै और एहि धूपमे 102 के कर्मचारी जे ड्राइवर संघके छनि अखनो बैठल छनि और हिनका सबके कहीं ना कहीं मांग छनि जे कहीं ना कहीं सिविल सर्जन कार्यालय जे बगलमे छै, एक बेर अखन गर्मीके प्रचंड माहौलमे ई सब बैठल छथि, कहीं ना कहीं शरबत पिया कऽ हिनका सबके बात सुनबाक चाही, से बात नहि सुनि रहल छथि। और हम विशेषतः हम हेल्थ विभागके कहऽ चाहै छियै और कहीं दूर तक ई बात जाय जे हिनका सबके अपीलके सुनल जाय। और अहाँ सबके काम एके जे वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद।